नमस्कार, अपन न्यूज में स्वागत अछि। शुरू करी हेडलाइन से। आइ 13हम बलिदानी दिवस, विभिन्न स्थान में श्रद्धांजलि सभा कयल गेल। बलिदानी देने सबके न्याय नहीं भेटल, शहीद परिवार के उपराग, नेता सब अपन स्वार्थ पूरा करय लेल मात्र प्रयोग केने आरोप। राज्य सत्ता के बल पर देश के विभिन्न स्थान में हत्या घटना भ रहल, सांसद यादव के आरोप। क्रशर उद्योग के अवैध के संज्ञा देल गेल पर व्यवसायी के आक्रोश। सभामुख के विषय में नेकपा में बात मिलल, अग्नि सापकोटा के सभामुख के उम्मीदवार बनेबाक नेकपा के निर्णय। आ प्रकाशित गलत समाचार के संबंध में अदालत तोकने क्षतिपूर्ति संचार गृह से तिराओल जेबाक संचार मंत्री के कथन। आप समाचार विस्तार से। रवि दिन 13हम बलिदानी दिवस, मधेश आंदोलन के प्रथम शहीद रमेश महतो लगायतक शहीद सभक स्मृति में बलिदानी दिवस मनाओल गेल अछि। बलिदानी दिवस में प्रदेश 2 सरकार परसा के वीरगंज में विशेष कार्यक्रम के आयोजना समेत केलक अछि। कार्यक्रम में समाजवादी पार्टी के अध्यक्ष उपेंद्र यादव, मुख्यमंत्री लालबाबू राउत, भौतिक पूर्वाधार तथा विकास मंत्री जितेंद्र सोनल, सामाजिक विकास मंत्री नवल किशोर शाह, उद्योग पर्यटन वन तथा वातावरण मंत्री रामनरेश राय लगायतक सहभागिता छलनि। कार्यक्रम में शहीद परिवार के सम्मान कयल गेल छल। बलिदानी दिवस के अवसर में प्रदेश 2 सरकार आइ सार्वजनिक छुट्टी समेत देने छल। पोरका साल प्रदेश सरकार सिरहा के लहान में बलिदानी दिवस मनौने छल। 2063 साल माघ 5 गते तत्कालीन मधेसी जनअधिकार फोरम केने बंद के क्रम में माओवादी प्रहार केने गोली लागि कऽ लहान में विद्यार्थी रमेश महतो के मृत्यु भेल छल। ई घटना लगले शुरू भेल मधेस विद्रोह के क्रम में 54 गोटे शहादत देने छल। समाजवादी पार्टी के अध्यक्ष तथा पूर्व उप प्रधानमंत्री उपेंद्र यादव शहीद के सपना पूरा कर अपन पार्टी एखनो संघर्षरत रहल बतौलनि अछि। 13हम बलिदानी दिवस के अवसर पर लहान स्थित शहीद चौक में रहल शहीद रमेश महतो सहितक शालिक में माल्यार्पण करैत अध्यक्ष यादव शहीद सभक सपना एखनो पूरा होबय नहि सकला सँ संघर्ष जारी रहल बतौलनि अछि। शहीद सभक बलिदानी के व्यर्थ जाय नहि देबाक कहैत अध्यक्ष यादव शहीद सभक सपना पूरा करबाक प्रतिबद्धता सेहो व्यक्त केने छलखिन। मधेश आंदोलन के उद्गम स्थल लहान में रहल शहीद सभक शालिक में समाजवादी पार्टीक अध्यक्ष यादव सहित प्रदेश 2 के आर्थिक मामिला मंत्री विजय यादव सहितक नेता तथा कार्यकर्ता सब समेत शहीद रमेश महतो शहीद सभक शालिक पर माल्यार्पण केने छलनि। मधेश आंदोलनक क्रम में रमेश महतो के मृत्यु भेल याद में माघ 5 गते के समाजवादी पार्टी आ राष्ट्रीय जनता पार्टी बलिदानी दिवस के रूप में मनबैत आबि रहल अछि। तहिना डॉक्टर सी के राउत नेतृत्वक जनमत पार्टी मधेश आंदोलन के प्रथम शहीद रमेश महतो के गांव में सभा केलक अछि। जनमत पार्टी नवराजपुर सोनबरसा चौक में सभा केलक अछि। कार्यक्रम में पार्टीक अध्यक्ष डॉक्टर राउत मधेश आंदोलन भेल 13 वर्ष बितलो पर बीतल समय में भेल समझौता सब पूरा होब नहीं सकल बतौलनि अछि। ओ मधेसी नेता सब परिवार आ करीबी व्यक्ति सभक लेल मात्र काज करे कहैत मधेश शहीद परिवार के न्याय दियाब नहीं सकल बतौलनि अछि। मधेश के 6 टुकड़ा में बांटि कऽ मधेसी के बलिदानी के अवमूल्यन भेल समेत तो बतौलनि। मधेश केंद्रित दल सब मधेसी के बलिदानी के व्यवस्था करैत नरसंहार कराबऽ वाला दल सब के चरण में आत्मसमर्पण केने सेहो ओ टिप्पणी केने छलनि। सभा में शहीद रमेश महतो आ प्रमोद सभा के परिवार के सम्मान कयल गेल छल। सभा में शहीद रमेश महतो आ प्रमोद सदाक परिवार के सम्मान कयल गेल छल। सभा से पहिने लहान स्थित रमेश महतो सहितक शालिक में माल्यार्पण कयल गेल छलनि। बलिदानी दिवसक अवसर में शहीद सबके स्मरण करैत जनकपुर धाम में मधेशवादी दल सब दीप प्रज्वलन कऽ कऽ शहीद सब प्रति श्रद्धांजलि अर्पण केलक अछि। 2063 साल माघ 5 गते के दिन मधेश के पहिल आंदोलन में शहादत प्राप्त केने रमेश महतो लगायतक संपूर्ण शहीद सभक स्मरण में समाजवादी विद्यार्थी यूनियन कार्यक्रम के आयोजन केलक अछि। जनकपुर धाम के जानकी मंदिर परिसर में दीप प्रज्वलन कयल गेल अछि। ओकरे सबके माघ 5 गते जे प्रथम शहीद भेल रहे रमेश महतो जी लहान में, तो उनके अथी करैत माघ 5 गते के जे हम सब जे तत्कालीन मधेसी जन अधिकार फोरम नेपाल द्वारा आंदोलन के घोषणा कयल गेल रहे आ वही आंदोलन के क्रम में शहादत भेलै माघ 5 गते, तो वही दिन के बलिदानी दिवस के रूप में अपना सब मनबै छी। तऽ आइ माघ 5 गते के दिन ई बलिदानी दिवस है। ओहि मधेश आन्दोलनक शहीद सभक सपना पूरा नहि होबऽ धरि अपना सभक लड़ाई जारी रहबाक सेहो ओ सब बतौने अछि। कार्यक्रम में प्रतिनिधि सभा सदस्य उमाशंकर अरगरिया, प्रदेश सभा सदस्य रामआशीष यादव, संगठनक जिला अध्यक्ष सुनील मंडल लगायत सबके सहभागिता छलनि। तहिना राजपाक विद्यार्थी संगठन सेहो जनकपुर धाम के जनक चौक पर श्रद्धांजलि कार्यक्रम के आयोजन केने छलनि। आइ 13हम बलिदानी दिवस मनाओल गेल अछि। 2063 साल माघ 5 गते सिरहा के लहान में माओवादी के गोली प्रहार से हत्या कयल गेल विद्यार्थी रमेश महतो के याद में बलिदानी दिवस मनाओल गेल अछि। महतो के हत्या बाद मधेश विद्रोह शुरू भेल छल। कोना कऽ शुरू भेल छल तऽ पहिल मधेश आंदोलन? रिपोर्ट। देश में बहुदल एलो पर परिणाम शून्य भेला बाद भीतरे भीतर मधेशी सभक मन जरि रहल छल। 8 दलक सहमति में 2063 साल माघ 1 गते अंतरिम संविधान घोषणा भेल। जन आंदोलन 2062-63 बाद गठन भेल अंतरिम प्रतिनिधि सभा नेपालक अंतरिम संविधान 2063 घोषणा कयने छल। नेपालको अन्तरिम संविधान 2063 व्यवस्थापिका संसदबाट सर्वसम्मतिले अनुमोदन गरिएको घोषणा गर्दछु। मुदा अंतरिम संविधान संघीयता, समानता के अधिकार, जनसंख्या के अनुपात में निर्वाचन क्षेत्र, राज्य के निकाय सब में समानुपातिक सहभागिता सुनिश्चित नहीं केला बाद मधेशी सब आक्रोशित बनल। मधेश विरोधी अंतरिम संविधान आयल कहैत तत्कालीन मधेशी जन अधिकार फोरम 2063 साल माघ 2 गते से मधेश बंदक आह्वान केलक। मधेशक सदरमुकाम सब में धरना तथा विरोध प्रदर्शन सहितक कार्यक्रम कयल गेल। वही क्रम में काठमांडू के माइती घर मंडला में अंतरिम संविधानक प्रतिलिपि जराओल गेल। संविधानक प्रतिलिपि जरौने आरोप में उपेंद्र यादव, किशोर विश्वास, राम कुमार शर्मा, तराई विद्यार्थी संघ के सभापति कपिलेश्वर यादव सहित के नेता, अधिकार कर्मी तथा विद्यार्थी सबके पकड़ल गेल। तहिना वीरगंज में जितेंद्र सोनल, भाग्यनाथ गुप्ता, शशि कपूर मियाँ सहित के धरपकड़ कयल गेल। और जिला के सदरमुकाम सहितक विभिन्न ठाउँ में सेहो धरपकड़ कयल गेल छल। वही क्रम में माघ 5 गते अंतरिम संविधान के विरोध तथा नेता सबके रिहाई के मांग करैत फोरम के नेतृत्व में सिरहा के लहान में चक्का जाम कयल गेल छल। वही दिन चितवन में तत्कालीन नेकपा माओवादी के प्रशिक्षण कार्यक्रम छल। इहे कार्यक्रम में सहभागी हेबाक लेल राम कार्की, चंद्र प्रकाश खनाल, वासुदेव घिमरे, अरुण कुमार शाह अनिल, सियाराम ठाकुर सहितक माओवादी नेता तथा कार्यकर्ता सब चितवन जा रहल छल। सप्तरी दिस से आबि रहल ओ सब चढ़ल गाड़ी के चक्का जाम कऽ रहल युवा सब लहान में रोकि देलक, जाहिसँ तनाव उत्पन्न भऽ गेल। इहे तनावक बीच माओवादी कार्यकर्ता सियाराम ठाकुर गोली प्रहार कऽ देलक। ठाकुर से चलाओल गेल गोली 18 वर्षक विद्यार्थी रमेश महतो के लागल। महतो के मृत्युए मधेश आंदोलन के शुरुआत केलक। ई घटना आगि में घिउ ढारल जकाँ शांत लहान बाजार एकाएक तनावग्रस्त बनि गेल। प्रदर्शनकारी सब माओवादी चढ़ि कऽ आयल गाड़ी में आगि लगौनाइ के संगे लहानक विभिन्न चौक में 14टा गाड़ी में अगिलग्गी कऽ कऽ ध्वस्त कऽ देलक। स्थिति के नियंत्रण में लेबऽ स्थानीय प्रशासन कर्फ्यू आदेश समेत जारी केलक। एकर संगे लहान में सुलगल आक्रोश के आगि धीरे धीरे संपूर्ण मधेश में बढ़ऽ लागल। ठाम ठाम में आंदोलन शुरू भेल। तहिया 2 बेर भेल मधेश आंदोलन के क्रम में प्रहरी के गोली लागि कऽ 53 गोटे शहादत देने छल, मुदा 41 गोटे के मात्र शहीद घोषणा कयल गेल। बर्दिया के जिलेराम यादव, बांके के कमल गिरी, मोहम्मद गुलजार खां, खोरे गुड़िया, कोयली कोरी, काशीराम हरिजन, तुलाराम तिवारी, रूपंदेही के चंद्रिका यादव, नवलपरासी के जगदीश पासी, परसा के दीपेंद्र शाह, बीरबल मुखिया आ महावीर शाह, बारा के शेख अब्दुल अशरफ, मजीद मोहम्मद मंसूर, सर्लाही के संजय कुमार राय यादव, राम नारायण शाह, आसिफ अली मिकरानी, राम एकबाल राय आ दिनेश राय यादव, महोत्तरी के मोहम्मद कय्यूम दफाली, धनुषा के राजेश कुमार ठाकुर, शिव शंकर यादव, कारी ठाकुर, ब्रह्मदेव ठाकुर, सिरहा के रमेश महतो, बेचन यादव, विजय कुमार सहनी, मोहम्मद अनीस, प्रमोद सदाय, राजेश कुमार ठाकुर, सप्तरी के लखन साफी, गुलटेन दास, सुनसरी के हरि मेहता, श्याम सुंदर मेहता, बिस्कुट मिया, मोरंग के राजकुमार कामत, सदानंद यादव, ततलू हेम्ब्रम, निर्मल राजवंशी, बेचन मिया, दीनदयाल मंडल के शहीद घोषणा कयल गेल। मुदा पहिल मधेश आंदोलन भेला 13 वर्ष होइतो 12 गोटे के एखनो शहीद घोषणा नहि कयल गेल छै। 2064 साल माघ 2 गते से 26 गते धरि चलल पहिल मधेश आंदोलन में 43 गोटे शहादत देने छल। एहि लगले सरकार आ मधेसी जनअधिकार फोरम संग 2064 साल भादो 13 गते 22 बुंदा के समझौता भेल छल। मुदा सरकार समझौता कार्यान्वयन नहि केला बाद फेर मधेश आंदोलन भेल, जे फागुन 1 गते से लऽ कऽ 16 गते धरि चलल छल, जाहिमे 10 गोटे के फेर शहादत देबऽ पड़ल छल। एकर बाद फेर 2064 साल फागुन 16 गते संयुक्त लोकतांत्रिक मधेसी मोर्चा संग 8 बुंदा के समझौता भेल छल। एना कऽ समझौता करबाक मुदा कार्यान्वयन नहि करबाक राज्य के नियत के कारण 2072 साल साउन से फेर तेसर मधेश आंदोलन भेल, जाहिमे फेर करीब 60 गोटे जानक आहुति दऽ चुकल छै। ई शहीद सभक बलिदानी से संघीयता, समानुपातिक समावेशिता सहितक किछु अधिकार पाबऽ मधेसी जनता सफल भेल छै। मुदा आओर अधिकारक लेल मधेसी जनता एखनो लड़ि रहल छै। मधेश आंदोलन में हजारों मधेसी सब घायल भऽ अपांगता के जीवन बाँचि रहल छै। शहीदक परिवार सब एखनो समस्या में छै। हुनक सभक अवस्था के विषय में एखनो ओतेक खोजबीन सेहो नहि भेल छै। शहीद परिवार सब बाँचबाक लेल संघर्ष कऽ रहल छै, मुदा शहीद आ हुनक परिवार सब एखनो उचित सम्मान पाबऽ नहि सकल छै। शहीद आ हुनक परिवार के सम्मान आवश्यक छै। ओ सब सम्मान पौला पर मात्र मधेसी सभक बलिदानी प्रति सच्चा श्रद्धांजलि भऽ सकैया। अपन टेलीविजनक लेल अजय शाह शिवाली। मधेश में बेर बेर क 3 बेर मधेश आंदोलन भ चुकल अछि। एहि 3 बेर के आंदोलन में 100 एहि 3 बेर के आंदोलन में क 117 गोटे शहादत दऽ चुकल छनि। शहादत से मधेश आ मधेसी के बहुत कुछ भेटल अछि, मुदा शहीद आ शहीद परिवार के एखनो न्याय के प्रतीक्षा मात्र करऽ पड़ल अछि। रिपोर्ट। 2063 साल से 2072 साल धरिक अवधि में भेल 3टा मधेश आंदोलन से सैकड़ों लोक शहादत आ हजारों लोक घायल भेल अछि। एहि अवधि में धिया पुता, युवा, महिला से लऽ कऽ वृद्ध के सेहो शहादत देबऽ पड़ल। 3 बेरक मधेश आंदोलन के क्रम में 117 गोटे के मृत्यु भेल छल। शहीद भेल सभक नामावली। मधेश आंदोलन 2063-64 54 गोटेक मृत्यु। रमेश महतो, प्रमोद सदा, बेचन यादव, अनीस रायन, तल्लू हसदा हेमरन, सदानंद यादव, निर्मल राजवंशी, राजकुमार कामत, दीनदयाल मंडल, बेचन मियाँ, श्याम सुंदर मेहता, हरि मेहता, रामस्वरूप मेहता, अनिल ऋषिदेव, भगवती मंडल, बिस्कुट मियाँ, लखन साफी, जितेंद्र मरवैता, राजेश यादव, रामानंद मेहता, गुलटेन दास, छुतहरू मुखिया, भुलकी यादव, गंगा दास, कारी ठाकुर, शिवशंकर यादव, ब्रह्मदेव ठाकुर, कयूम दफाली, आसिफ अली मिकरानी, दिनेश राय यादव, राम नारायण शाह, राम एकबाल राय, संजय कुमार राय, जीवधारी यादव, शेष अब्दुल अशरफ, मजीद मोहम्मद मंसूर, जमीर आलम, दीपेंद्र शाह, महावीर शाह, बिरबल मुखिया, भगवती यादव, असलम पठान, चंद्रिका यादव, कोयली कोरी, खोहरे गुड़िया, तुलाराम तिवारी, काशीराम हरिजन, माता प्रसाद वर्मा, गुलजार खा, कमल गिरी, जगदीश पासवान आ जिलेराम यादव। मधेश आंदोलन 2072 56 गोटे के मृत्यु। Tikaram Gautam, Yam Bahadur BC, Gopal Singh Rajwar, Rajiv Raut, Durgesh Yadav, Sunil Yadav, Sudhiram Yadav, Shailendra Srivastava, Hari Bahadur Kunwar, Rajkishore Thakur, Laxman Neupane SSP, Balram Bisht inspector, Keshavraj Bohra inspector, Lokendra Chandra प्रहरी जवान, लक्ष्मण खड़का प्रहरी जवान, राम बिहारी ठाकुर प्रहरी हवलदार, ललित राउत प्रहरी हवलदार, वर्ष 2 टेकेंद्र साउद, चिंकू दगौड़ा थारू, दिलीप चौरसिया, धर्मराज सिंह, दीनानाथ शाह, भोला शाह, सोहन शाह कलवार, हिफाजत मियां, रामकृष्ण राउत, रोहन चौधरी, राम विवेक यादव, अमित कापड़, वीरेंद्र बिच्छा, थमन बहादुर बिक, सशस्त्र के असय, रामशिला मंडल, गणेश चौधरी, नीतू यादव, संजय चौधरी, दिलीप यादव, वर्ष 4 चंदन पटेल, रंजना छेत्री, राजकुमार बराय, बिंदु लाकौल, नंदनी पांडे, शत्रुघ्न पटेल, राम प्रदीप महतो धुनिया, भारतीय नागरिक आशीष राम, वीरेंद्र राम, नागेश्वर यादव, दिलीप शाह, शिव शंकर दास, मोहम्मद तरवेज आलम, शेख मयूरुद्दीन, महादेव ऋषिदेव, शिबू माझी, द्रौपदी देवी चौधरी, नागेंद्र ठाकुर। मलेठ घटना 2073, 5 गोटे के मृत्यु, संजन मेहता, पीताम्बर मंडल, आनंद शाह, वीरेंद्र महतो, इनरदेव यादव। घायल 2 गोटे के 2074 साल में मृत्यु, रघु साफी आ दुखीलाल मेहता। एना क अखन धरिक आंदोलन के क्रम में 117 गोटे के मृत्यु भ चुकल अछि। एहि अवधि में 2063 के आंदोलन में घायल भेल 12 गोटे के एखनो शहीद घोषणा होबऽ नहि सकल छै। शहीद घोषणा भेल में सँ अधिकांश शहीद परिवार के 10 लाख क्षतिपूर्ति आ घायल सबके थोड़ बहुत इलाज खर्च तऽ भेटल, मुदा हुनका सबके ई राज्य सँ देल गेल घाव एखनो नहि भरल छै। एहि अवधि में सैकड़ों मायक कोख उजड़ि गेल, कतेको महिला के सेनुर पोछायल, कतेको बाल बच्चा अनाथ भऽ गेल। कतेको घायल सब अशक्तता के कारण कष्टपूर्ण जीवन बिताबि रहल छै। एहि अवधि में ने तऽ शहीद के न्याय भेटल, ने तऽ घायल के राज्य से देल गेल घाव भरल। हिनक परिवारक सदस्य के माथ आ छाती पर गोली प्रहार करऽ वाला सबके कार्यवाही तऽ दूरक बात छै, ओकरा सबके पहचान समेत होबऽ नहि सकल छै। कम से कम माथ आ छाती में अनाहक में गोली दागऽ वाला सबके राज्य कानूनी दायरा में आने रहैत तऽ ई शहीद परिवार संतोषक सांस लेते। मुदा के सुनत हिनकर रोदन, के देखत हिनकर चित्कार। मधेश आंदोलन 1 से भाग 3 धरिक पटाक्षेप भऽ चुकल छै, मुदा नेपथ्य से आबि रहल हिनकर चित्कार पर सब मौन छै। राज्य मौन, आंदोलन के नेतृत्व केने दल सब मौन, हम अहाँ सब मौन, सब केओ तऽ मौन छी। हाँ, बेर बेर भेल आंदोलन के शहीद सभक शहादत सँ मधेश के बहुत किछु भेटल, संहिता भेटल, मधेश में जागरूकता आयल, अपन अधिकारक लेल आवाज उठेबाक हिम्मत भेटल, धोती कुर्ता आ गमछा के सम्मान भेटल। अतबे नहि, आंदोलन के नेतृत्व केने दलक नेता सबके 100 सँ बेसी मंत्रालय चलेबाक अवसर भेटल, मधेश के दलक नेता सबके देश विदेश घुमबाक अवसर भेटल, अपन परिवार कर कुटुम्ब आ कार्यकर्ता के नौकरी लगेबाक पावर भेटल, अपन बेटा बेटी के छात्रवृत्ति में देश विदेश में अध्ययन के लेल मौका भेटल। 10 वर्ष अगाडि ख्याल चप्पल लगौने नेता सबके काठमांडू में करोड़ों के घर खरीदबाक हैसियत भेटल। एहन किसिमक अनगिनती लाभ मधेश, मधेसी आ मधेश के दलक नेता सबके भेटल। हाँ, एकटा चीज एखनो नहि भेटल, शहीद आ शहीद परिवार के न्याय। अपन टेलीविजनक लेल अजय शाह शिवाली। पहिल मधेश आंदोलन भेला 13 वर्ष पूरा भेल अछि। आंदोलन सँ संहिता कार्यान्वयन में एला पर शहीद परिवार में खुशी देखल गेलो पर ओ सब दुखी सेहो ओतबे छथि। मधेश के बड़का नेता सब शहादत के कुर्सी बना कऽ सत्ता पौलो पर अपना सबके व्यवस्था केने ओ सब उपराग व्यक्त कर रहल छथि। एहने उपराग कऽ रहल छै मधेश आंदोलन के पहिल शहीद रमेश महतो के माय बाबू आ और शहीद परिवार सब। सिरहा सँ रामनारायण पंडित के रिपोर्ट। देश संहिता में गेल खुशी छी, ई कहि रहल छथि सिरहा नवराजपुर गाउँपालिका वडा नंबर 3 मझौरा के मधेश आंदोलनक पहिल शहीद रमेश महतो के my Rangiya Mahto. ओ इहो कहि रहल छथि अपन बेटा के शहादत सँ नेता सब सत्ता के कुर्सी में पहुँचलो पर अपना सबके व्यवस्था कऽ रहल छै। दुख कऽ कमा खटा के बेटा के पढ़बै छलै से समाज से पुछलहुँ जे झूठे छी कि सचे छी। लोक खेतवा खरीद के कहली बेटा के पढ़ा देबै तऽ देश विदेश खटि के बेटा गुजर करत। किछो नहि। नेता आओरके कहै छै हाय हे 6 महीनामे कऽ देब, हे भोट हेतै, मधेसी जिततै तऽ कऽ देब, मधेसके जीत राज हेतै तऽ कऽ देब। कहिया मधेसके राज हेतै, नहि हेतै, हमरा सबके देखबै। बलिदानी दिवस में बजा कऽ चद्दर ओढ़ेनाइ बाहेक नेता सब किछु नहि केने शहीद परिवार के देल गेल नौकरी समेत छीनल गेल रंगिया महतो के उपराग छै। ओहि स्मारक बनलै तऽ रुपैआ कते देलकऽ, कते नहि? लागल छलै, देलकै फिरता 25,000 के फिरता देलकै। 25,000 रुपैआ देलकै 1 लाखमे, आओर रुपैआ रखने छी। 1 लाख रुपैआ देने रहै, ताहिमे 25,000 देलकै। 25 देने छै, ताकै छै है नहि नेता आर। कथी कहबऽ नेता आरके? नेता आर तऽ अपन गोजी भरै छै आ भऽ गेलै। हमरा आरके के ताकतै घुरिके? परिवार सही परिवार सभा कन करै छै तहन 5 गते माघमे सब कनै छै, सब रोबै छै। एकटा चद्दरि धऽ दै छै आ विदा कऽ दै छै, भऽ गेल। जाइ छै 5 गतेमे तऽ गाम पर लोक कहै छै, हँ रमेश मायके तते ढौआ देलकै, बापके एते ढौआ देलकै, रुपैआ देलकै, मेज पर बैठौने छै, ढौआ रुपैआ लऽ कऽ बैठौने छै। एहिना बैठल छै, एकटा चद्दरि ओढ़ा दै छै 1 सए वला आ विदा कऽ दै छै। जकर गेलै तकर गेलै। नेता आरके कथी बिगड़ै छै? किछो नहि बिगड़ै छै। नेता आरके अपन पेट भरलै, अपन बाल बच्चा कुर्सी पर बैठलै, अपना कुर्सी पर बैठलै, भऽ गेलै। केकरा सबके रोजगारी मिलल छै? ककरो नहि। ककरो नहि मिलल छै। कथी के? कथी कहबनि, ककरो नहि मिलल छै। अपन कमाइ जाइ छै, खाइ जाइ छै। तहिना शहीद रमेश महतो के भैया बालकृष्ण महतो भाई रमेश महतो ट्रस्टक नाम में करोड़ों रकम अयलो पर नेता सब गोलमाल कऽ रहल आरोप लगाबि रहल छथि। अपना के देल गेल नौकरी छीनल गेल आ पैसा सेहो नहि देने हुनक उपराग छै। ये राजकिशोर यादव जे छलै वहाँके मंच पर कहने छलै 5,000 आदमीके बीचमे जेकि रमेश महतोके 2 गो भाय एकटाके जॉब देबै। कतऽ गेलै जॉब? अखन तक नहि देलकै। अश्रु खसबैत शहीद रमेश महतो के बाबू रवि महतो नेता अपन स्वार्थ पूर्ति करबाक लेल मात्र अपना सबके बलिदानी दिवसक दिन खोजैत आयल आरोप लगाबि रहल छै। वर्ष में एक दिन चद्दरि ओढ़ोला से पीड़ा कम नहि हेबाक हुनक कथन छै। ओहि दिनमे कहलकै बिजलीके बिल तक अहाँ आओरके माफ रहतै। नहि दे कुछो नहि, अहाँ सुनके फ्री टिकट रहतै, जतऽ जेबै ततऽ जेतै। अहाँके जतऽ देश विदेश भरिके तऽ सब चीज अहाँके फ्रीमे जा सकै छी। अहाँ आओरके कोनो चिन्ता नहि रहतै। अहाँ आओरके देश विदेश खुलल छै, अहाँ आओरके हर चीजके पठा देबै। अहाँके कोनो अथी नहि लगतै। अहाँके जतऽ घुरै फिरैके हैत ततऽ अहाँ सब घुरै फिरैके आजादी रहतै। लेकिन कहाँ कुछो भेटलै अखनी तक? एते भऽ गेलै, अखनी तक कहाँ कोनो एलैए शहीद प्रमाण? नहि कोनो चीज बना कऽ पठा देलकैए। एम्हर सिरहा विष्णुपुर गाउँपालिका 1 लक्ष्मीपुरक शहीद राजेश ठाकुरक परिवारक पीड़ा रमेशक परिवार से कम नहि छै। शहीद राजेश ठाकुरक भाई मुकेश ठाकुर भैया के मृत्यु भेला बाद किछु साल धरि नेता सब आयल, मुदा आब केओ पूछपाछ करऽ नहि आबि रहल हुनक उपराग छै। नौकरी सोकरी नहीं है सर, झूठ के ककरो नहीं है। अभी तक कोनो ओहन फंड ले तऽ जानकारी नहीं भेलै कि नौकरी है जा ओहन कोनो फंड अबे है जागीर सागिर के। तऽ जेना होइ ने शहीद फैमिली में से एक आदमी के कोई ओहन है तऽ करि सके नौकरी, तेहन नहीं है सर। अभी तक जानकारियो नहीं भेल गा आ कोनो था मतलब कोई अबे है पूछे ला तब ने कोनो समस्या की होइ है ओकरा घर में, तब ने मतलब ककरो बतायल जाइ छै। शहीद परिवार मात्र नहि, पहिल मधेश आंदोलन के घायल सभक अवस्था सेहो ओहने छै। पहिल मधेश आंदोलन में प्रहरी के पिटाई से घायल विष्णुपुर गाउँपालिका वडा नंबर 1 के शिवदयाल यादव इलाजक लेल 4 लाख खर्च कऽ चुकल, मुदा कोनो नेता देखऽ नहि आयल उपराग कऽ रहल छै। उपचार भेल ताहिके बादमे जे छै पैसा हम अपने अहाँके डील केली, उपचार खर्च जे छै पानि तानि चढ़ल ताहिके ढोआ हम अपने देली। ओ आंदोलन हमरे पर रहै, बिशनपुरा आंदोलन जे छै केलियै तऽ मेन हमही हम भूमिका हमही केने रहियै। आ से देखियौ अखन तक जे छै कोनो सुनवाई नहि है, नहि कोनो एको बेर खोजो पुछार नहि करे है। मधेश मामला के जानकार महादेव शाह कहि रहल छथि, मधेश आंदोलन के शहीद आ घायल सभक कारण बहुत उपलब्धि हासिल भेल अछि, मुदा शहीद परिवार आ घायलक सम्मान में राज्य ओतेक काज करऽ नहि सकल छै। आज मधेसी शब्द, मधेस आन्दोलन यस्ता शब्दावलीहरूलाई जुन छ किनारा लगाइएको छ आफ्ना डकुमेन्टहरूबाट, र मधेस पार्टी भनेर चिनिने यी पार्टीहरू आज सत्तामा गएपछि सत्तामा पुगिसक्दा जुन विधान अगाडि ल्याएका छन् त्यो हास्यास्पद लागेको छ, किनभने त्यसले मधेसको भावनालाई समेटेको छैन। 2063 साल माघ 5 गते सिरहा नवराजपुर गाउँपालिका वडा नम्बर 3 मझौड़ा के कक्षा 9 में अध्ययनरत 17 वर्षक किशोर रमेश महतो के शहादत प्राप्त केला बाद मधेस आंदोलन उत्कर्ष में पहुंचल छल। पहिल मधेस आंदोलन के क्रम में सिरहा के रमेश महतो, प्रमोद सदाय, बेचन यादव, विजय कुमार सहनी, मोहम्मद अनीस लगायत देश भरि क 54 गोटे मधेस मुक्ति के लेल बलिदानी देने छल। तहिना हजारों लोक तहिया घायल भेल छल। मुदा शहीद परिवार ने त न्याय पाबऽ सकल, ने त उचित सम्मान, ने त राहत। अपन टेलीविजनक लेल सिरहा सँ रामनारायण पंडितक रिपोर्ट। धनुषे में पहिल मधेस आंदोलन के क्रम में जनकपुर धाम वार्ड नंबर 14 मोजेलिया के कारी ठाकुर के सेहो शहादत देबऽ पड़ल छल। की छैक शहीद कारी ठाकुर के परिवार के एखनुक अवस्था? राजेश झा के स्थलगत रिपोर्ट। मधेस के पहिल आंदोलन में जे आदमी सब शहादत अपन जान के बलिदान देने रहथिन, तै आदमी सब में से 4 गो आदमी जे छै से अपना धनुषा जिला के, ओहिमे से एकटा जे छथिन कारी ठाकुर जी, मुजेलिया में उनकर घर छै। आइ हम सब आबि गेल छी हुनका घर पर जानऽ के लेल जे वास्तव में पारिवारिक केहन अवस्था छै, कोन अवस्था से परिवार गुजरि रहल छै। दर्शक में तऽ बातचीत करऽ जा रहल छी कारी ठाकुर जी के परिवारसँ जे केना की अथी अवस्था छै, की केना अवस्था केहन छै? केहन बहुत घर बहुत हमसब अथी छी, चलि गेलियै, हमरा सबके दुःख पड़ि गेलै बुझलियै। ई ओते साल बीत गेलै आब, ओते साल बीत गेलै, हमरा सबके कोनो नौकरी धरा देबै, कहाँ कतहुके उपाय है। हमर बेटा छओ प्राणीके खर्चा है, ओहि दर दोकान खोलले, ओहिसँ गुजर गुजरान करै है। के सब घर में और के सब? 6 आदमी। 6 आदमी। हाँ। ताहिमे एगो अहाँ भेली? हाँ, एगो बेटा भेल, एगो पुतोहु भेल, 3 गो पोता पोती। 3 गो पोता पोती। हाँ हाँ। कोनो सहयोग? नहि, कहाँ कोनो सहयोग नहि। कहै नहि कहै छै, कहलखिन नौकरी चाकरी तऽ कहाँ अखनी तक लए देलकै नहि। आ एके बेरमे अथी भेलै, अथी से नहि कोनो कथु नहि होइ छै। कागजो पत्र लेले ओहि अथीमे जनकपुरमे, तऽ कहलखिन तऽ लेलही, अभी नहि कोनो नौकरी उकरीके नहि कोनो उपाय भेलै। आओर कोई कोई सहयोग, कोनो किसिमके बाहरी सहयोग एलै कि नहि? हाँ हाँ, एक बेर एक बेर तऽ शुरुए में 10-10 लाख रुपया देने। हाँ, आ एक बेर, हाँ एक बेर 25,000। 25,000 देने। हाँ। तऽ ई घर सब मतलब पहिले ही बना लेने छलै? नहि, वएह 10 लाख मिललै ने तऽ वही लऽके बनेलियै। आरो कर्जा पड़ि गेल तऽ खेत बेचलियै 15 धूर खेत बेचलियै तऽ कर्जा से 6 प्राणीके खर्चा से चलते, ओहि कर्जा सत्ते के खर्चा चलते। उनकर जे स्वभाव जे कहबै तऽ कोन किसिमके रहै? हुनका कारी ठाकुर जी के बारे में बहुत चीज लोकके नहि मालूम हेतै, से कोनो एहन बात? हाँ, नहि, बड़ बढ़िआँ स्वभाव रहलै, आदमी रहलै बड़ बढ़िआँ, केहनो के हँसा दै रहलै आदमी, बड़ चिकन, बड़ बोली व्यवहारके, बड़ सोहबगर। लेकिन आब हमरे लेखे सिर पर रहे दुख कलेश बिसाइके, की कहू बौआ, हमरा सबके जुआनेमे कोन दशा भगवान कऽ देलकै। तऽ आब अखन जे कोनो एगो दिलके एहन बात हेतै जे अहाँ कहऽ चाहैत होइ जे सब दिलके बात इएह कहै छियै, हमरा बौआके जागृत दऽ दऽ, एहिसँ खुशनामा करियै, ढौओ देतै, आ देतै, आ देतै, कहाँ कतहु देलकै। ई हमर पाछूसँ ने कहीं नेता सब जितलियै तऽ 50 लाखके अथी होतै, तऽ कहाँ कतहु ओ सब नहि देलकै। तऽ आब जागृत दैए कि कथी कागज पत्र ले ले है अथीमे, हाँ वही राजधानी ने भेलियै ताहिमे, तऽ अभी नहि नौकरी उकरी नहि देलकै। दर्शक में तऽ बात कर रहल छी कारी ठाकुर जी के जे पोता हेथिन उनकासँ। कथी नाम है बुआ? विशाल कुमार ठाकुर। क्या क्लास में पढ़ै छियै? 9। 9 में। अहाँके याद है कुछ बाबा के? हल्का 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 याद है, बढ़िया रहलै बाबा। कथी नाम छै? विक्रम ठाकुर। विक्रम ठाकुर। दर्शक मित्र, कारी ठाकुर जी के जे पोती हथिन उनका से पूछै छी, बौआ कथी नाम छै? मनीषा कुमार ठाकुर। मनीषा ठाकुर। तऽ कते अथी पढ़ै छियै, क्या क्लास में? 5 क्लास। 5 क्लास में पढ़ै। हाँ, कोन स्कूल में? सरकारी। सरकारी में। कारी ठाकुर जी के जे भाई, अपने भैया, बड़ा भाई, हाँ, कारी ठाकुर जी के बड़ा भाई से हमसब बातचीत कर रहल छी। उनका बारे में अपने तो देख रहल छी, पहिलको बात अपने के अवगति? पहन के घर मुजलिया में है, 14 नंबर वार्ड में है, सोर खेत में वही सैलून खोलने छलै, वही से ओहि आन्दोलनमे भेलै, ओहिमे आन्दोलनमे भेलै ने, हमर भाय जाइ रहै खाना खाइ सैलूनमे सँ, ई स्टाफके छोड़ि देलकै आ ओ खाना खाइ जाइ रहै तऽ रस्तेमे ओकरा पकड़ि लेलकै आ गुप कऽ देलकै, मारिकऽ धऽ देने रहै पहाड़मे, खेतमे मारिकऽ धऽ देने रहै, तऽ आरे कातमे राखि देने रहै। एतबे बात है। दर्शकमे तऽ ई कारी ठाकुर जी के जे पुतोहु हेथिन हुनकासँ हमसब बातचीत कऽ रहल छी। दीदी, परिवारके केहन अवस्था छै एखन? बहुते अथी है, तो दू ढुआ काम करे, दू ढुआ कमाई है, तो ओहिसे नून तेल चलबी है। हँ, आ के मतलब सहयोग, बाहरी सहयोग जे किसिमसँ होबऽ चाही, जेहन तेहन सपोर्ट से अभी कथो नहि भेलै। तेहन एके बाजी देलकै से, उहे 25,000 देलकै, एक बाजी भऽ गेलै, कथो नहि देलकै। से मोनमे लागल है जे एगो इएह कि हमरा घरवलाके नौकरी उकरी दै, उएह चाहै छी। एगो बात उठल छलै बहुत जे शहीद परिवारके कोनो बेटाके चाहे हुनकर जे भी छै काम करऽ लायक, ओकरा एगो नौकरी देबै, तऽ एगो नौकरी कोनो जॉबके व्यवस्था। आदरणीय दर्शकवृन्द, तऽ ई जे देखलियै से मधेशके पहिल आन्दोलनमे जे शहीद भेने रहथिन अपना सबके ई धनुषाके मुख्य 4 आदमीमे सँ एक आदमी कारी ठाकुर जी, जे मुजलिया 14 नंबर वार्डमे हुनकर घर छनि, ओतऽ आबिकऽ हुनका परिवार सबके अवस्था की छै से परिवारके अवस्था देखलियै। ताहिके बादमे कोन कोन किसिमके सहयोग हुनका सबके भेटलनि आ पारिवारिक वर्तमान अवस्था कथी छै सेहो हमसब देखलियै। तऽ एतबी कहैत कैमरा पर्सन धीरजके संग हम राजेश झा राज, अपन टीवी जनक। आइ 13 बलिदानी दिवस मनाओल गेल अछि। मधेश आंदोलन के पहिल शहीद रमेश महतो के याद में हरेक वर्ष माघ 5 में बलिदानी दिवस मनाओल जाइत अछि। एहि विषय में सर्वसाधारण से पूछने छलहुँ, शहीद सभक सपना कतेक पूरा भेल त अहाँक बात जहिनाक तहिना। अपन जे मधेश, समग्र मधेश एक प्रदेश के बात रहे या शहीद के सपना जे रहे यहाँ के संगे लोकतांत्रिक गणतंत्र होबक चाही, उ कतौ संस्थागत नहीं भेल छै। वास्तविकमे ई सब अहाँके जे देखल गेलै मधेशके खास कऽ कऽ जे नेता सब, लीडर सब छथिन, जे केन्द्रके लीडर सब, सब सत्ता समर्पण मुद्दा विसर्जनवादी छथिन। इनका सबमे कतौ अहाँके अधिकारके बात नहि छै। ई सब कहलथिन अहाँके ठीक छै जे समग्र मधेश नहि भेलै तऽ 8 गो प्रदेशके बना कऽ एगो संमित्र जे है जे प्रदेश बनाबि सकैए कहने रहथिन, नहि ओहूमे अहाँके सीमांकन हेरफेरके बात भेलै, सेहो नहि भेलै। आइ तक तऽ मधेशके जे भी एजेंडा छलै एको गो सरकार पूरा नहि केलकै। ई नेपाल सरकार अहाँके धोखा दैत गेलै आ ई नेता सब नेपाल सरकारके पछा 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 अहाँके जाइत गेलै। आ ई सपना अभी तक ल मधेशके पहुँचमे कोनो किसिमके परिवर्तन नहि भेल छै। जे सपनाके लेल मधेश सरकारके स्थापित भेलैए ओ सब अपनेमे लिप्त भऽ गेल छै, अपनेमे लिप्त भऽ गेल छै। केओ अपने जागीरके मधेशीके नाम पर अपन शाखा संतानके ही भरना कऽ रहल छै। एहि अवस्थामे छै मुद्दासँ हटि कऽ दोसर रास्तामे प्रवेश कऽ चुकल छै। मुद्दाके बंगियाबऽके विभिन्न मतलब प्रयोजनमे मधेशी दल सब लागल छै। आइ देखू सरकारमे जा रहल हेबै, आइ ओ हटल गऽ तऽ बिहान ओ जाइए, ई चकमा भेल, समा चकेबा नहि होइ छै। तऽ आइ हम जाइ छी तऽ एनी से एनी फेर करल तऽ से लऽ कऽ हमसब अखन तो कहबै एहि नेता सबके सतर्क रह, आ नहि तऽ तोरा मधेशसँ तोरा सबके आब हम तोरा सबके खसबादी जोड़े लड़ाइ नहि करैके, आब तोरा सब जोड़े लड़ाइ करैके। तऽ हमरा आन्दोलनकारीके आ शहीदके तू की कहिके देले? आइ जते शहीद भेल है ओकरा सबके घरे नहि जाइ छै, वहाँ जाइ छै तऽ मीडियामे जाइ छै देखाबऽ लागी, वहाँ जनतामे जाइ छै देखाबे। रे शहीद भेल तकरा सबके घरे जाकऽ देखियौ ने की भेल, अहाँ सबके कोन पीड़ितमे छी। हुनका सबके सपना अहाँके कहबै तऽ कुछ परसेंट पूरा भेल छै, कुछ परसेंट नहि भेल छै। जेकि नाम मात्रके एहिठाम संहिता देने छै, एकर अधिकार कुछ नहि देने छै। जेनाकि ओकरा सबके बाल बच्चा सबके शहीदके परिवारके जे ओकर मूल्यांकन होबऽके चाही, ओकरा सबके क्षति देबऽ पूर्ति देबऽके चाही, कमतीमे नौकरीमे सबके प्रवेश होबऽके चाही, से सबमे कुछ अखन नहि प्राप्त भेलै। ताहि लेल एहिके नाम मात्रके संहिता छै, अधिकारके तऽ नामे छोड़ू, अधिकार तऽ साफे कुंचित कऽ के रखने छै, वंचित कऽ के रखने छै, सब केन्द्र शासनमे रखने छै। आ ई दुनू मधेशी पार्टी सब जे छै से एक बेरा बेरी अहाँके ठकि रहल छै, एक दोसरके अहाँके सत्तामे लुप्त भऽ के ई दुनू अहाँके ठकि रहल छै। मधेशी जनताके अहाँके बलिदानी आओर बलिदानी देती तेहन बुझा रहल छै, हमरा विश्वास छै। शहीद सबके लेल तऽ अभी खास करे पूरा तऽ नहिए भेल है, अभी जनता सबके लेल हम उहे कहबै से कुछ आओर सहयोग हमर जनता भाइ सब आरो सहयोग कऽ देतै तऽ आरो सपना कुछ भऽ जेतै। वएह जे चलि रहल छै भेलै सब गलत भेलै, गलते भेलै ने। एतेक आदमी शहीद भऽ गेलै आ शहीदके जे होबऽके चाही से सब किछु नहि भेलै, तऽ अन्याये भऽ रहल अइ ने अभी तक। जे शहीद भेल है हुनका सबके ई सपना पूरा नहीं भेल है। हाँ, एहिके लेल में हमरा सबके ई जे जते शहीद बनलै ओकरा सबके ई पूरा नहीं भेल, कुछो नहीं भेल। नहीं पूरा भेलै एको रत्ती नहि, साफे नहि। जब तक हमरा मधेसी सब नहि जागरूकता होबैया, एक जब तक एक नहि होबैया तब तक पूरा नहीं भऽ सकै है। जे सपना पूरा भेल छै, जे नेताके सपना मात्र पूरा भेल छै। अभी तक ले जे कोनो शहीदके जे भेलै, जे स्मारको बैठा देल गेलै, तऽ ओकरामे अभी कुछो नहि, एगो फोटो नहि देल छै एखन तक। जेहने के तेहने छै, ओकर सबके सपना कोनो पूरा नहि भेल छै। हमरा सबके यहाँ जे बलिदान देलकै ओकर कुछो सपना पूरा नहि भेलै, कुछो नहि भेलै, 1% नहि भेलै। अपन न्यूज में किछु देर व्यावसायिक विश्राम, विश्रामक बाद राज्य सत्ताक बल पर देश के विभिन्न स्थान में हत्या घटना भ रहल सांसद यादव के आरोप। क्रशर उद्योग के अवैध के संज्ञा देल गेल पर व्यवसायी के आक्रोश। सभामुख के विषय में नेकपा में बात मिलल, अग्नि सापकोटा के सभामुख के उम्मीदवार बनेबाक नेकपा के निर्णय। आ प्रकाशित गलत समाचार के संबंध में अदालत पोखने क्षतिपूर्ति संचार गृह से तिराओल जेबाक संचार मंत्री के कथन। पुनः स्वागत है अपन न्यूज में। आबने बाकी समाचार। राष्ट्रीय सभा सदस्य मुक्ता कुमार यादव प्रशासन आ राज्य सत्ता के बल पर देश के विभिन्न स्थान में हत्या के घटना भ रहल आरोप लगौले अछि। राष्ट्रीय सभा के उचका बैसार के विशेष समय में ओ धनुषाक दिलीप कहावला ओम प्रकाश महतो, एहिसँ पहिने अपन बेटा रूपेश कहावला लोकेश कुमार यादव, निर्मला पंत लगायत देश भरि के हत्या के घटना में प्रशासनक संलग्नता रहल ओ आरोप लगौलनि अछि। प्रशासन के मिलीभगत में पर्यावरणीय अभियंता ओम प्रकाश महतो के हत्या के दुर्घटना जेहन देखेबाक काज भेल समेत ओ बतौलनि। दिलीप भनिने ओम प्रकाश महतोको हत्या गरिएको छ र योभन्दा अगाडि पनि मेरै छोरा रूपेश भनिने लोकेश कुमार यादवको हत्या गरिएको थियो। त्यस्तै केही वर्ष अगाडि निर्मला पन्तको पनि हत्या गरिएको थियो। यो सब घटनामा कतै न कतै प्रशासनको हात छ। प्रशासनको आरमा, राज्य सत्ताको आरमा, प्रशासनको आरमा यो यस्तो खालको घटना घटाइएको छ। म माननीय सभा अध्यक्ष महोदय, धनुषा जिल्लाको मिथिला नगरपालिका वार्ड नम्बर 5 श्रीपुर औरही खोलामा अवैध रूपमा बिना कुनै मापदण्डको बालुवा गिट्टी उत्खनन, नदी नालाको दोहन कार्य रोक्न गएका दिलीप भनिने ओम प्रकाश महतोलाई निर्ममतापूर्वक धारिलो हतियारले घोचेर हत्या गरेर टिपर मुनि राखेर किचेको अवस्था छ। यस घटना हत्या में संलग्न के कार्यवाही क महतो के पर्यावरणीय शहीद घोषणा क क्षतिपूर्ति सहित परिवार के संरक्षण के व्यवस्था कर सरकार संग आग्रह करने छलनि। क्रसर व्यवसायी महासंघक अध्यक्ष उमेश शेरचन देशभरि संचालन में रहल क्रसर उद्योग के अवैध के संज्ञा देनाइ सरकार के तानाशाही प्रवृत्ति में रहल आरोप लगौलनि अछि। क्रसर व्यवसायी संघ आइ जनकपुर धाम में कयने प्रदेश 2 स्तरीय क्रसर व्यवसायी सभक जमघट में अध्यक्ष शेरचन देशभरि में 80 अरब के लगानी में संचालन में रहल सब क्रसर उद्योग के अवैध घोषणा करनाइ सरकार के गैर जिम्मेवार पूर्ण अभिव्यक्ति रहल धारणा रखलनि। तपाईँहरू 700 जना क्रसरको बीचका सदस्यहरू तपाईँहरू, म के भन्न चाहन्छु भने सरकारले जुन किसिमले हामीले ज्ञापन पत्र बुझाएको छौँ 10 महिना 3 गते, छिटोभन्दा छिटो यसको चाहिँ ध्यानाकर्षण होस् भन्न चाहन्छु। यहाँहरूलाई सर्वविदित छ कि छैन, नेपाल क्रसर व्यवसाय महासङ्घ अध्यक्ष भएको हैसियतले तपाईँलाई के भन्न चाहन्छु भने क्रसर व्यवसाय महासङ्घले कुनै ताका 24 दिने आन्दोलन गरेको थियो काठमाडौँ भ्यालीमा। त्यतिखेरको कुरा याद छ कि छैन यहाँको शासकहरूलाई? सम्पूर्ण निर्माण व्यवसायी महासङ्घका साथीहरू, सम्पूर्ण निर्माण व्यवसायीहरू ओ सरकार के बजट में गिट्टी बाउल के महत्वपूर्ण भूमिका रहल जिक्र सेहो कयलनि। ढलकेबर घटना के जोड़ि कऽ प्रदेश 2 के मुख्यमंत्री लालबाबू राउत एक सार्वजनिक कार्यक्रम में सब क्रसर उद्योग के बंद कयल जेबाक अभिव्यक्ति दिस इंगित करैत देशभरि में 700 क्रसर उद्योग सब दर्ता भेल धारणा रखने छलनि। कार्यक्रम में क्रसर व्यवसायी सेहो रहल पूर्व राज्य मंत्री शंभूलाल श्रेष्ठ प्रदेश सरकार के निर्णय से अरबों रुपया के लगानी में संचालित व्यवसाय संकट में अयबाक कहैत एहिके विरोध केने छलनि। कानून बमोजिम सरकार से इजाजत लऽ कऽ उद्योग संचालन केने तथा सरकार के संपूर्ण कर बुझा रहल दावी करैत एकटा घटना के नजीर बना कऽ प्रदेश सरकार पूर्वाग्रही बनल आरोप लगौने छलनि। गर्ने हो भने मलाई लाग्छ यो अधिराज्यभरि बिरलै औलामा गर्न सक्ने मात्रै क्रसर। कार्यक्रम में महासंघक वरिष्ठ उपाध्यक्ष सीताराम नेपाल ने सरकार तोकने मापदंड पूरा कऽ सरकार के राजस्व बुझौला पर कोनो व्यक्ति के ने गलती के आधार बनाकर संपूर्ण क्रसर व्यवसाय पर आक्षेप लगौनाइ असहनीय होयबाक बतौलनि। कार्यक्रम में धनुषा महोत्तरी क्रसर व्यवसाय संघक अध्यक्ष हर्क बहादुर तामाङ, ट्रक व्यवसाय संघ धनुषाक अध्यक्ष बाबू साहेब झा, जनकपुर धाम उद्योग वाणिज्य संघक उपाध्यक्ष सुरेन्द्र भण्डारी, उपभोक्ता संघर्ष समितिक संयोजक रोशन सिंह राणा लगायत सहभागिता छलनि। एहि बीच आइए क्रसर व्यवसायी सभक जमघट सँ प्रहलाद छेत्री के नेतृत्व में 11 सदस्यीय प्रदेश समिति सेहो सर्वसम्मत चयन कयल गेल अछि। समिति के उपाध्यक्ष में विनोद शाह, सचिव में अनिल कुमार दास, कोषाध्यक्ष में बेचन शर्मा, सहसचिव में प्रदीप सुवेदी, सह कोषाध्यक्ष में चंद्रिका शाह आ सदस्य सब में रामनारायण यादव, नवराज अधिकारी, सत्यमोहन मंडल, लालबाबू शाह, अजय तिमिल सिन्हा के चयन कयल गेल अछि। नगरक नेतृत्वकर्ता दल नेपाली कांग्रेस आ संघीय सरकार के नेतृत्वकर्ता दल नेकपा के विवाद के कारण धनुषाक नगराइन नगरपालिका के विकास प्रभावित भ रहल अछि। कार्यपालिका के निर्णय से 50 लाख के स्वच्छ खानेपानी आयोजना नगर में संचालन में रहल अछि। मुदा नेकपा से निर्वाचित वार्ड अध्यक्ष आ सदस्य सब अपन वार्ड में समेत वही शीर्षक में अवैध रूप से और खानेपानी आयोजना में थप खर्च कर लगला के बाद कार्यपालिका अनुमति नहीं देला बाद 49 गोटे कार्यपालिका सदस्य में से नेकपा के 19 गोटे विरोध में उतरल आ अनावश्यक रूप में कार्यालय में तालाबंदी केने नगरपालिका पक्ष जनौलक अछि। कानून से न बाजने गरी अहाँ अपन काम चलाबऽ लागि कानून बना के राजपत्र में प्रकाशित कऽ के काम कर सकै छी। हम सब नगराइन नगरपालिका से स्थानीय राजपत्र अपने के 2075 6/24 में ई प्रकाशित केने रही। एहि राजपत्र के नाम छै नगराइन नगरपालिका के उपभोक्ता समिति गठन परिचालन तथा व्यवस्थापन संबंधी कार्यविधि 2075। कार्यपालिका से बनल है। नेकपाक 19 गोटे बीतल पुस 27 गते विभिन्न 17 बुदाक माग रखैत तालाबंदी केने घटना के अवैधानिक आ कुतर्क रहल प्रमाण सब प्रस्तुत करैत आइ नगरपालिका प्रमुख परमेश्वर यादव आ उपप्रमुख रंजू देवी शाह सहितक उपस्थिति में पत्रकार सम्मेलन के आयोजना कऽ विपक्षी के सब माग आ तर्क अवैधानिक रहल कहल गेल अछि। हुनका सबके हम जे कहै छी से करू। आब हुनका कतऽ है एहिके दम कतऽ है से हम नहि कहि सकै छी। प्रश्न राजनीतिकरण हम एहिके दम आब कतऽ है से हम राजनीतिकरण कहै छी। एहिके दम ओ सब कतऽसँ देखा रहल है से ओ दम हम हुनका इहो बात कहलिन, बात प्रश्न कहै छी जे अगर मानि लेल जाना संघीय सरकार के माग सबके प्रत्येक बुदा में विभिन्न कागजी प्रमाण सब देखबैत राजनीतिक षड्यंत्र आ संघीय सरकार के दम में नेकपाक सदस्य सब आ वार्ड अध्यक्ष सब विभिन्न बहाना में काम कार्यवाही प्रभावित करऽ चाहने आरोप ओ सब लगौलक अछि। एहिसँ पहिने कार्यपालिका सँ नगर के नाव महेंद्र नारायण निधि नगरायण राखऽ चाहला बात समेत विवाद भेल छल। कुल 49 गोटे सदस्य में सँ 2/3 के लेल 34 गोटे आवश्यक रहल अछि। नेकपा सँ 19 गोटे रहला सँ एमहर 30 गोटे मात्र रहैत अछि आ 2/3 पहुँचाबऽ कांग्रेस के समस्या भऽ रहल अछि। नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपाक सचिवालय अग्नि सापकोटा के सभामुख के उम्मीदवार बनेबाक निर्णय केलक अछि। रविदिन बैसल नेकपा सचिवालय के बैसार सापकोटा के सभामुख बनेबाक निर्णय केलक अछि। सचिवालय बैसार से सर्वसम्मत रूप में सापकोटा के सभामुख के उम्मीदवार बनेबाक निर्णय भेल पार्टीक महासचिव विष्णु पौडेल बतौलनि अछि। सभामुख चयन के विषय में नेकपा भीतर लंबा समय धरि बात नहि मिल सकल छल। प्रधानमंत्री सेहो रहल अध्यक्ष के पी शर्मा ओली आ पार्टीक दोसर अध्यक्ष पुष्पकमल दाहाल बीच सभामुख के उम्मीदवार केकरा बनेबाक विषय में बात नहि मिल सकल छल। रविदिन भिनसर ओली आ दाहाल बीच सापकोटा के सभामुख बनेबाक सहमति भेला बाद साँझ में सचिवालय बैठक बजाओल गेल छल। नेकपा सभामुख के उम्मीदवार तह लगौने संगे सोमदिन के लेल बजाओल गेल प्रतिनिधि सभा बैसार सुचारू होयत। यद्यपि उपसभामुख तुम्बा हाम्फे एहिसँ पहिने सचिवालय में राजीनामा देबऽ लेल देने निर्देशन अस्वीकार करैत आयल छलथि। नेपाली कांग्रेस सब जिल्ला प्रशासन कार्यालय सब मार्फत सरकार के ज्ञापन पत्र बुझौलक अछि। सरकार अन्य नेपाल सेवा विधेयक आ विकास तथा प्रविधि समिति से पारित भेल सूचना प्रविधि विधेयक के विरोध में सब जिला प्रशासन कार्यालय सब मार्फत कांग्रेस ज्ञापन पत्र बुझौलक अछि। काठमाडौँ में सहायक प्रमुख जिलाधिकारी गोलौचन सैजू मार्फत सरकार के विरोध पत्र बुझाओल गेल अछि। नेपाली कांग्रेस के काठमाडौँ जिला सभापति सुबोज बानिया लोकतंत्र के समाप्त करबाक, जनाधिकार आ स्वतंत्रता में बंदेज लगाबऽ जकाँ विधेयक सबके विरोध में ज्ञापन पत्र बुझाओल के धारणा रखने छलनि। कांग्रेस सरकार के एहि कदम के गंभीर रूप में लेने आ विधेयक नहि सुधारला पर आंदोलन के और कार्यक्रम घोषणा करबाक चेतावनी समेत देलक अछि। भक्तपुर के कौशलटार में रवि दिन मोटरसाइकिल दुर्घटना भेला सँ एक गोटे के मृत्यु भेल अछि। मृत्यु भेनिहार में भक्तपुर पुरानो ठिमी रहनिहार 35 वर्षक सत्येंद्र लिम्बू रहल छनि। लिम्बू के इलाज के क्रम में मृत्यु भेल अछि। भक्तपुर के मध्यपुर ठिमी नगरपालिका 3 कौशलटार चौक में प्रदेश नंबर 3 02 002 प 80 40 नंबर के मोटरसाइकिल अनियंत्रित भऽ कऽ दुर्घटना भेला सँ लिम्बू गंभीर घायल भेल छल। दुर्घटना में पुरान ठिमी रहनिहार झापा घर भेल 53 वर्षक वासुदेव खरेल घायल भेल पुलिस जनौलक अछि। धनुषाक जनकनंदिनी गाउँपालिका स्थित नेपाल भारत सीमाना इनरबा में सशस्त्र प्रहरी बल के सीमा सुरक्षा पोस्ट स्थापना कयल गेल अछि। जयनगर जनकपुरधाम रेलवे के इनरबा स्टेशन में बॉर्डर आउटपोस्ट बीओपी स्थापना कयल गेल अछि। सशस्त्र प्रहरी के डीआईजी राजू अरियाल मंत्री परिषदक निर्णय अनुसार रेलवे आ सीमा सुरक्षा के लेल बीओपी स्थापना कयल गेल बतौलनि। सरकार 114टा सुरक्षा पोस्ट रखबाक निर्णय केला पर धनुषा में एकटा पोस्ट बढ़ाओल गेल अछि। पोस्ट के स्थापना करैत डीआईजी अरियाल सीमा क्षेत्र में भऽ रहल अपराधी गतिविधि तस्करी नियंत्रण कऽ राजस्व संकलन में सहयोग पहुँचेबाक विश्वास व्यक्त केने छलनि। हिंदू धर्मावलंबीक पहिल धर्मगुरु रामानंद के जयंती महोत्सव के अवसर में जनकपुरधाम के श्री दुधमती गंगा तट पर महायज्ञ कयल गेल अछि। श्री रामानंद भगवान नाव सेवा पीठ मौनी बाबाक गुफा स्थल में 15 दिवसीय श्री सीताराम नाव महायज्ञ अंतर्गत विशेष हवन कयल गेल अछि। पुष 21 गते पौष सँ महायज्ञ आयोजन कयल गेल अछि। एहि क्रम में बीतल शुक्र दिन भंडारा के आयोजन कयल गेल छल। मौनी बाबा जनकपुरधाम आयल दिन सँ करीब 2 दशक सँ प्रत्येक वर्ष स्वामी रामानंद के जयंती महोत्सव के अवसर में एहन धार्मिक आयोजन सब भऽ रहल अछि। आर समय समेत ओतऽ धार्मिक कार्यक्रम सब होइत रहैत अछि। एम्हर जनकपुर धामक रामानंद चौक में सेहो श्री रामानंदीय जयंती महोत्सव मनाओल गेल छल। संचार तथा सूचना प्रविधि मंत्री गोकुल बास्कोटा प्रकाशित गलत समाचार के संबंध में अदालत तोकने क्षतिपूर्ति संचार गृह से बुझाओल जेबाक बतौलनि अछि। राष्ट्रीय सभा अंतर्गत के विधायन व्यवस्थापन समिति में मीडिया काउंसिल विधेयक ऊपर के परामर्श में बास्कोटा एना बतौलनि अछि। ओ विधेयक में गलत मनसाय राखि कऽ समाचार संप्रेषण केने ठहर भेला पर पत्रकार के 10 लाख रुपया जुर्माना करेबाक प्रावधान के बदला जुर्माना कतेक करेबाक अंक नहि लिखल जेबाक चाही, मुदा अदालत तोकने जुर्माना पत्रकार से नहि भऽ कऽ संचार गृह से बुझाओल जेबाक चाही प्रस्ताव केलनि अछि। के हुन्छ इन्डियाको एउटा टिभीको त कति थियो 1000 करोड हो क्यारे फैसला गर्ने 1000 करोड त कुन चाहिँ पत्रकारले तिर्न सक्छ सक्दैन त्यो त। बास्कोटा मुद्दा सभक अनुसंधान आ जुर्माना तोकबाक अधिकार अदालत के देल जेबाक बतौलनि। आचार संहिता उल्लंघन के घटना सब पीड़क आ पीड़ित बीच के मध्यस्थता के काज मात्रे काउंसिल के कर मिलबाक व्यवस्था कयल जेबाक बास्कोटा के कहब छलनि। मीडिया अपने में शक्तिशाली रहला सँ एहिके मिसयूज नहि हेबाक दिस सबके सचेत रहनाइ जरूरी रहल हुनक कहब छलनि। राष्ट्रीय सभाक विधायन व्यवस्थापन समिति में मीडिया काउंसिल विधेयक ऊपर के परामर्श एखन चलि रहल अछि। जगदम्बा स्टील उद्योग में नेपाली कामदार कम रहल तथा कामदार के सुरक्षा व्यवस्था कमजोर रहल कहैत संघीय संसद प्रतिनिधि सभा अंतर्गत के उद्योग तथा वाणिज्य आ श्रम तथा उपभोक्ता हित समिति अध्ययन कऽ परामर्श करऽ लागल अछि। रविदिन काठमांडू में बैसल समिति के बैसार जगदम्बा स्टील उद्योग में नेपाली कामदार कम रहल आ श्रमिक सभक सुरक्षा कमजोर रहला सँ अध्ययन कयल जेबाक चाही जनौलक अछि। समितिक सदस्य सब एहिसँ पहिने चितवन, पर्सा आ बारा में रहल उद्योग सभक अनुगमन करबाक क्रम में जगदम्बा स्टील उद्योग के सेहो अनुगमन केने छल। उपसमिति बुझौने प्रतिवेदन में जगदम्बा स्टील उद्योग में नेपाली कर्मचारी तथा कामदार सबके प्राथमिकता नहीं देने, औद्योगिक क्षेत्र के संचालन में पर्याप्त स्थान के कमी देखल गेल आ कामदार सबक जोखिम न्यूनीकरण करबाक लेल कोनो अवस्था नहीं कयल गेल, व्यवस्था नहीं कयल गेल लिखल अछि। चितवनका केही ठाउँमा र बाह्र पर्साको केही ठाउँको कारखानाहरूको अनुगमन गर्ने सिलसिलामा हामी गएका थियौँ। त्यही सिलसिलामा जगदम्बा स्टिल कारखानाको अनुगमन पनि हामीले गऱ्यौँ। उपसमिति बुझाउने प्रतिवेदन में जगदम्बा स्टील उद्योग में विभिन्न कमजोरी सब रहल देखाओल गेल अछि। अंत में हेडलाइंस एक बेर फेर। आइ 13 बलिदानी दिवस, विभिन्न स्थान में श्रद्धांजलि सभा कयल गेल। बलिदानी देने सबके न्याय नहीं भेटल, शहीद परिवार के उपराग नेता सब अपन स्वार्थ पूरा करऽ लेल मात्र प्रयोग केने आरोप। राज्य सत्ताक बल पर देश के विभिन्न स्थान में हत्या के घटना भ रहल सांसद यादव के आरोप। क्रशर उद्योग के अवैध के संज्ञा देल गेल पर व्यवसायी के आक्रोश। सभामुख के विषय में नेकपा में बात मिलल, अग्नि सापकोटा के सभामुख उम्मीदवार बनेबाक नेकपाक निर्णय। आ प्रकाशित गलत समाचार के संबंध में अदालत तोकने क्षतिपूर्ति संचार गृह से तिराल जबाक संचार मंत्री के कथन। अपन न्यूज एखन के लेल एतबे। पल पल खबर तेज नजर अपन टीवी देखैत रहब। नमस्कार।